बौआ चलि गेलै हन आ कहलकै हन माँ के चलि अइहे आ जाइ छियै। यौ यौ बौआ यौ सुनू। हँ कहू। अहाँके खोजै छली कते दिनसँ, तऽ हमरा दरवाजो पर नहि अहाँ एली हन, से कहू। की आब पहिले। जे टेंशन मे रहै छी, की कहै लए चाहै छी? टेंशन मे की रहै छै? एगो चीज कहू, माँ एते कठिनसँ पढ़ेलथि लिखेलथि, सब चीज केलथि, एतबे टाके रहै तऽ पोसलथि पाललथि, आ तहन माँ के किया मारै छियै? से हे, बहुत तऽ गलत अहाँके काम कोई करै गलते छियै। दैया संदेश। से कहू हम पहिले। माय के मारबै किया ये? हम तऽ सुनली हन जे बड्ड मारि अरे मारै देखियौ छियै माँ मारै के। नहि छियै, देखियौ बुझलियै? अतेक एज भऽ गेलै हन। हँ। आ देखियौ हमर भाय बियाह भऽ गेलै, हमरा भायके भौजाइयो है, दूगो भतीजो है, तीन गो भतीजा है। अब मायके हम कहै छियै बियाह कऽ दे, प्रेमसँ कहै छियै। एहि दुआरे कहै छियै कि हम मायके दुःख देखल नहि जाइ है। हमर भौजाइ है, भाय है, सेहो ताना माना दे है, खाहु ला नहि नीकसँ दे है। जहाँ तक होइ हम कमा खटा के खिएबे करै छियै, तैयो हमर कोइ वैल्यूए नहि। घरोमे पैसा दै छियै तऽ हमर नहि वैल्यू। वएह मायके कहै छै सुन, हमरा बियाह करा दे, हमर बहुए तो नीकसँ सेवा पानी करतौ। आ वएह हम कभियो डाँटि दबारि दै छियै, कहै नहि अभी नहि कर बियाह, जे होतै या ना होतै तऽ करबो। इएह पर लोक सबके लगै है कि हम मारै छियै, बुझलियै? आ मायके कहीं मारलकै हन? अहूँ तऽ छी, नहि नहि तऽ बुझै देखियौ छियै तऽ तऽ नहि हमरा टोकल करियौ, देखियौ बुझलियै? टोकै के बात नहि कहि रहल छी। अहाँके सुनली हन जे अहाँ माँ के उठा उठा कऽ पटक पटक कऽ हे, मारै छियै, ताहि दुआरे गलत अहाँके सुनलियै। कहली हन, आ ओ छोड़ू बुझलियै? देखियौ। तऽ माँ जे नहि बियाह आ करा दै छथि, सुनू पहिले, माँ जे नहि बियाह करा दै छथि तऽ कते लोक देखै छियै लड़की के लऽ कऽ, छौड़ी मौगी के लऽ कऽ भागि जाइ छै, उड़ै ढंगरि जाइ तऽ छै। मतलब की अहूँ कहै लऽ लए कऽ चाहै छी हम भागि उड़ैर जाउ। जाउ? अहाँके अहाँके उड़ैर बेटा जाउ। उड़ैर कऽ के बियाह कऽ लेलक तऽ हमहूँ कऽ लू? फेर हमरा बेटा के नाम नहि लेल करू, से कहि दै छी वएह पहिले। ने उपदेश दै छी। आँय? अहाँके तऽ बेटा हमर जे भागि के बेटा- केलक तऽ हम ओहन सुनू लड़का नहि पहिले, छी। सुनू पहिले, हमर बेटा उड़ैरो कऽ केलकै तऽ घर में कनिया आनि लेलकै, लेकिन अहाँके तऽ हरदी चून लागत। आ हरदी चून किया बुझलियै? लगतै? हम बियाह होतै आँय? हमरा। आ अच्छा, सुनू, बियाह अहाँ होत, बेटा नहि जकाँ होत जे बियाह। उड़ैर के केलक हम नहि करब। फेर जुबान पर ताला लगा के मदद जुबान करू, आँय? एहन केलक हन तऽ कहै छै, नहि हमरा करतै, उपदेश नहि अहाँ दिअ। से उपदेश अहाँके नहि उपदेश दिअ। हम मानै वला कथी कहल है? ए, कथी कहल है? दोसर के कहैए। हो, देखियौ की होतै? हल्ला हल्ला एहि देखा। चीज के होइ छै जे माय के उठा उठा के पटक पटक के मारै छै। पहिले देखा से बात गलत सुनू एकरा तऽ। संदेश दिया आँय? देखा आ माय के हम तकर मारै बाद नहि छियै, बुझल? तू बजे देता झूठ बजै सुनत छी। पहिले। अरे यार यहाँ झूठ बजै छै। अकरे बजे दक पहिले। से जे कहलियै हन जे किया मायके मार, तऽ की कहै छै? हमरा बियाह नहि करा दै है ताहि दुआरे मारै छियै। तऽ बियाह नहि करा दै है तऽ हम कहलियै हन जे यदि माय अहाँके नहि, हमहूँ कहलियै हिनका मायके जे बेटा जवान छनि, आब उमर बीतल जाइ छनि, तऽ कहिया बियाह करथिन? जे तऽ की कहलकै जे ये कनिया बड़ तुहार अबै छै से हमरा कनिया नीक नहि मिलै है ताहि दुआरे नहि करै छै। तऽ हम कहलियै जहन माय देखा नहि देखा करा दै है। ई एना नहि देख, आँय? हमरा ई की सिखबे है हमरा ई की कि अहाँ जे सिखबै माय के मारे, हम है? कहलियै माय के हम मारे नहि छियै, कहै छियै कि हमर मारै भाय नहि आ छियै। भौजाइ गंजन चलो करे। फिर उठा उठा तऽ कऽ कहलियै पटकै कि छै। हमरा बियाह करा दे, हमर बहु ये तो सेवा पानी करतू, तखन कहै मारे वाला बात गलती है। गलती है। नहि छै वएह लए गलती बात, डांटे मारै दबारे छै छियै। ई। आब ई हमरा की सिखाबे है हमरा कि की नहि कऽ दे है बियाह तऽ सिखाबे भागि जाउ ने, ओकरा बेटा जकाँ हम भागू? आँय? ओकर बेटा के भागि बेटा के जकाँ भागि जाउ, फेर जबरदस्ती सुनू, ओकर भागि बेटा के भागि के एलै हन एक- कनिया एकरा लऽ हरदी के चून लागतै कि नहि लागतै? हरदी चून किया? अभी तऽ हम आँय? अथी करत हरदी चून। अभी तऽ हम जाबे तऽ 10 गो बियाह करबै। अच्छा, अभी हमरा एते बेटा के हल्ला बियाह नहि करू, होतै। सब, हल्ला झाँव झाँव करै करबै। होइ छै तऽ भागिए के करैत रहै बियाह। भागिए के करैत रहै बियाह। आब ई हम तऽ अपना देखै छियै बेटा ओकरा समझ के अपना हमरा बराती कहै अहूँ साइज के कहलू बियाह भागिए के केलियै, आँय? बताउ। अरे बता, हमरो तऽ बता, कुछ बाजे कहै दिअ, कहै के मतलब देखू हल्ला केला से बराती होतै? साइज के बियाह केलियै, ई कहै भागि के बियाह केलियै। उड़ारि के केलक हन बराती से हमरा लग कहै अच्छा, से हमरा रे। भगवान, हम चलि जाउ अहाँ से लड़ाउ। हाँ, ई बजल तोरा रहै के ककरो। कहल लड़े ला? हैं? जे जे रहते ओकरा हैं? कहते नहि, कहते हमरा नहि उपदेश तऽ। नहि देल करू, उपदेश बुझलियै कि कहते नहि? तऽ लोक कहते नहि, नहि, उपदेश नहि नहि के मारै छै, बड़ा। नहि मारै नहि छियै, कनि हमरा जाके बेटा देखियौ। उड़ारि कने छै, कनि जाके उड़ारि के नहि आने है। उड़ारि के नहि, दू बच्चा के एकरे नहि जकाँ छै उड़रा ढंगरा सुनू, करना। ओकरा से की मुँह लगै के छी? कहला से भऽ जब जेतै। माँ कने- जे माय कने भेल दुनिया में से ककरा ककरा हेतै? आब ई आँय? बताउ, अहीं बताउ, हम तऽ खाली समझाउ लेल हल्ला कऽ अहाँ सब जे माँ 9 महीना रखलकै वएह ने कोख में कोख में रखलकै, आ आँय? पालि पोसि के बड़ा कऽ के पढ़ेलकै लिखेलकै, आँय? केलकै ने? गुह मुँह आ तऽ सब सब कुछ कुछ। केलकै, आ तब अखन माँ के मारे है। आब बताउ ई माँ के दिल पर की बीतैत होतै? इहो सुनलियै हन एगो छौड़ी सब फसल छै, कहै छै ओकरा से बियाह करऽ से जे नहि माय करा दे, ताहि दुआरे माय के पीटै छै पकड़ि पकड़ि। आब ई बताउ कते गलत कहलक, कते जुल्म कर रहलै माँ के साथ। आ तब उल्टे लोक से लड़ै छै, कहै छै अहाँके बेटा हमर बेटा उड़ारि कऽ अनने है, कुछ के करे तऽ घर में कनिया छै कि नहि? हरदी चून तकरा जकाँ नहि लागतै हमरा बेटा के? हैं? से तऽ नहि लागत, झंझट केला से नहि हेतै, बुझलियै? जाउ घर जाइ छी जाउ, लेकिन माँ के साथ ही बहुत गलत कर हम रहलै तऽ हन। जाइते छियै, हमरा बुझलियै? सबके बेटा मारऽ दिन छियै? हैं? आ अथी करत, एहन बहुत गलत संस्कार माँ देने के साथ छियै? जे से पहिले कहू तऽ। माँ 9 महीना पेट में रखलकै और पालि पोसि के बड़ा केलकै, पढ़ेलकै लिखेलकै, सब कुछ केलकै, आ तै माँ के दिक्कत दै छै। आब बताउ कि ओहि बच्चा के ओहि माँ के की दिल पर बीतैत होतै, से तऽ भगवान बुझै।